बाहरो ना त काची करै छै। ये बहार देलिए, बहार दै छै तैयो लागि जाय अंगना में, तऽ हम कथी करू? भरि दिन बहारते रहू। तऽ हवा चले तऽ आब की करबै? माय। हाँ। हम जाइ छी ऑफिस। अभी जाइ छै? हाँ। अच्छा ठीक है, जो नीक से जइहे। आइ किनका टाइमो लगतौ। रौ बौआ, ऑफिस जाइ छै बेटा? कथी भेलौ काकी? बौआ रौ, भेला कुछो नहि, कहली घरमे चीनी नहि है आ गाँवने बड़ महगा दे, कनी बाजारमे जाइ छै तऽ ओनिया से 2 किलो लेने आइए। हेतै। हे कलकतिया वाली, छौड़ा कतौ जाइ है तऽ अहाँ फटाक से काम में अढ़ा दै छियै। गय दैया या बेटा, कह दैया तैं ने कहै छियै, दोसरो के कह जाइ छियै। अच्छा, नहि कोनो बात, हम लाबि देब, हम जाइ छी। ठीक है, जो बढ़िया जकाँ चाहिए। आ बौआ हे, बड़का दाना ताकि कऽ ले। हाँ, बड़का बड़का दाना लाबि देत। हम मजाक करै छी। है, चिनियो के बड़का बड़का दाना होइ है। नहि, मोट रहै कि ने तऽ नीमन रह। हाँ, जाओ लाबि लो देब। हमरा भनसा चढ़ल है। ये रबिता, ये जे कहू, भरि टोला में लड़का मध्य में हमरा अठीबे निक लगैया। केओ जे कथु अढ़ा दे ने, पटाक दबर कहती है। हाँ, ये एगो बात कहू, बुरा नहीं मानब तऽ? कथी? अठीबा संग ही बियाह कलू ने। बाक भौजी, भैया लोग तऽ केहन बात बजै छियै? बड खुश राखत। भैया तऽ की भऽ गेलै, सैया बना लू। ए भौजी, जेहो सेहो नहि बाजू की। सुनि लेलियै? अरे बा, बहिर थोड़बे नहि छी हम। हमरा बात पर बड़े छै कान थपने। आ ई ओनर से कखन अयबै? आइ ऑफिस से सवेरे चलि अबै, सवेरे छुट्टी भऽ जेतै। ये अठीबा हे, हमर एगो काम कऽ दू। हमर माय झोरा ही एगो फेकना नहीं हबा, हाँ, हाँ। ओकरा दुकान पर राखि देने, ओहिमे सामान सब है, आबि नहि तऽ लए के आबि। अच्छा ठीक ही, लेने आयब। होतै के माय गे, हमर बहिन जे रहतियै तऽ मठिबे जरे बियाह करबा देती। या जल्दी जल्दी करू न यै। धौ भाई के, कोन काम समय हमरा लगा दै छी छूटे के। सिखबै तब न होतै, जमे काम बंठी के नीक होतै। एगो बात कहू भगना? कहू ने। अहाँके बेटा हाँ। बड्ड होशगर, बड्ड होशगर, बाप रे ततेक बुधियार रहै छौड़ा। हाँ। कोनो काम हमरा बुझलो नहि रहैया, जखने कहबै बेटा रे ने बात ई एना कर न काकी गतिया के, एहन भेनाइ मुश्किल। पढ़ल लिखल है हमर बेटा, अहाँ जे कहबै ने से कऽ देत। हाँ, ओहिमे से तऽ। कोनो चीज के दिक्कत नहीं है। दिक्कत तऽ यही में है, बेटा में नहीं है। हे भाई, हम सब चीज छोड़ छाड़ के चल जाइत रहू, बेसी हमारा पिंच नहीं मारैत रहू। आ या बंठी कथी खिया दैया अहाँके? जानो सबके आप काम में मोन लगे नहीं। काका। हाँ। हो काका हो। कथी भेला? हो, आठी भैया के एक्सीडेंट भ गेल हो। कथी? एक्सीडेंट भ गेल आठी भैया के। एक्सीडेंट? हाँ। कतऽ रे? हॉस्पिटल लगल छलिए, लात पात के घरे लेल कऽ घरे? हाँ। केतना के भऽ गेल एक्सीडेंट? चल ना। हे भगवान, अरे बेटा आब उठ ना, ऊपरी गुस्सा अरका लगता, अरका लग। हे भगवान, हमरा बेटा के कोकर नजर लागि गेल, जान गेली कथी भऽ गेलै। गाय गाय गाय, रो बेटा, रो बेटा, गाय माय, गाय माय, गाय केहन भऽ गेलै बौआ के रे? देखी ना काकी के, बाजू नहीं होई है। कैला, कथी भऽ गेलै ये? ये जीव कटा गेलै तऽ ना बोलबो न करे लोलिया। हौ बाउ हौ, गाय माय, गाय माय, गाय माय, गाय माय, गाय बिना जी के केना बेटा जे रौ, कतऽ छलै आ कखनी एलै हॉस्पिटल से? काकी, भैया के शादी और लऽ के गेल छलै हॉस्पिटल। ओ बाबू, एकर टोला पड़ोसा के सबके देख रेख करै छलै, आब केना कथी होतै गै? सुनलियै या से हमर आत्मा दहोलि गेल। कथी भेल बा? बोल बौआ। देह ने भिड़ियो चोट लागल बढ़िया। बौआ, केना छी? ठीक छी? बोल ना बौआ, बौआ बोल ना। कहाँ बजियो? हमर बौआ तऽ बजबो नहि करैये। ये जीव कटा गेल तऽ केना के बोलत? जीभ कटा गेल। हाँ, ये आब केना कथी न की बीततई गए गई, हीरा में कतऽ से खोच लागि गेल गई बंठी? ये की कही, ये की को बेटा छल, केना भऽ गेल हमरा बेटा के? हम सोचलो हर छल हमरा बेटा के साथ मना भऽ गेल। कोई नहीं खोजने चलैया, सब चलैया देवता पितर के रोद जाठी बा के जिंदगी जानै ना चलो, केकरो दिल नहीं दुखै ने चलैया। गए गए दैया गए, हमरा टोला में ककर नजर लागि गेलो गए? ये ये हम सुनलियै या अठेबा के कहीं एक्सीडेंट भऽ गेलै, सचो भऽ कऽ? जा, कते दिन भऽ गेलै के जीव कटा गेलै, बजहो नहि सकै है, माथा में चोट लागल है, गोड़ टूटि गेल है। गई दया गई, हम तऽ सोचै छलियै कनी मनी होतै चोट लागल ने, हम परसुए रहितियै चलि आयल। लेके सुतले रहै है के। हे भगवान, जाइ छी देखैयै। हे तारे काती बे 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 कर छी आय कत कहा तक टांग हाथ तोड़ लेलिगा आ घर में बैठ के बे बे कर छी शांत भऽ के रहल ले हो आओ हे हम कह दै छी हमरा बेटा पहुना नहि बाजू बुझलियै जहिया बड़ नीक छलै तऽ बड़ नीक अभी एना भऽ गेलै तऽ बड़ खराब भऽ गेलै हमर बेटा कान में झड़ पड़े बे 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 सुन के तऽ चलि जाउ ने घर से कान में झड़ पड़े है तऽ ताके चुपचाप रहल ले होई है कथी भेलो पानी लेबियै हम लऽ कऽ ये ये अठीबा गे माँ गे गे माँ गे जीव कटा गेल हबै याय हे भगवान केकर नजर लागि गेलै नहि कानू हे ठीक भऽ जाबी अहाँ काकी ये ये काकी अहीं अकेले छलियै बुआ गाड़ी पर दुख होय गे माँ गे मरि गेला हाँ कनिया कथी भेल ये काकी ये ई केना आँठी के ठोकर लागि गेलियै की कहियो कनिया सब चीज नाश भऽ गेल कहै छली बेटा के एहि बेर बियाह करा देबै आ देखो केना भऽ गेलै नहि कानू ये काकी नीकसँ रखबै हम तऽ नहिरा छलियै चलि गेल सुनलियै या तब दौड़ते एलियै हम कहलियै कनिका मनिका होतै चोट पटक लागल मगर बेचाराके तऽ हालते खराब भऽ गेल है हम आबैत जाइत रहबै आइ टेंशन नहि लू ठीक भऽ जायब नहि कानू होतै काकी अबै छियै केना कने छै तू ठीक भऽ जेबै चल घर से भैया क्या छले या क्या नहीं कथी बजले जब घा कोही के कोकिया हमर नाम कथी है कलकतिया वाली ने कहब ये दुर्गे कोही के ये हाँ पहिले तऽ बजलो नहि होइ छलै आब कनि बजबो करै है देखे नहि छियै कलकतिया वाली हाँ बजैया कथी कथी कहलिया कहता अच्छा ठीक है ठीक भऽ जतै अखनी हम काम से जाइ छी बौआ बुझले नीक से रही एकरा काज में लागल लेबो हम जाइ छी काम करे ला कुछ लेबे ना तऽ बजैया हमरा देखैत रहै छियै अठिबा भैया के दूरा पर बैठल रहत आ केओ जो ओहि दके जात ने कहती बैठू ना बैठू केकरा लग ओते टाइम भौजी ये हाँ ये ठीके बात कहै छी अहाँ बेकार में कैला ओकरा लग रहतै वगर ने कहू से तऽ होई तऽ लोकर के काम न है ओहि दिना जे ओकरा घरे में हम अयलियै या तऽ यहाँ ठीबा हमरा बैठा लेल अपना लग आ ओ बजी कथी न कथी हम बुझबे नहि करियै आइयै आब ओकरा से हम कथी बतियेबै कहू तऽ क्या नहीं गेलियै बात बुझबै तब ने बतियेबै तऽ नहि तो ओ अपने बीमार है आ ताहि पर से जेहो आदमी जाइ है सेहो ओकरा लग जाके बीमार भऽ जाइ कथी कथी हम अहाँके भाषे नहि बुझै छी हम जाइ छी कथी बतियाउ अहाँ से हमरा समझमे नहि अबै हम जाइ छी कथी भेलो काका केला मनुआ के बैठल छा हौ की कहियो बौआ बड़ टेंशन होइए देखै छी छोरा के हठो घड़ी ब्या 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 घरमे करिते रहैए ऐसे बढ़िया मरिए जैते से ठीक रहिते कनिको आराम नहीं भेली हो कहाँ आराम भेलै माथेमे खाली पानी जमे कथी कथी होइए ओकरा सेहे नहि समझमे अबै की कहियो बौआ कते ओकरामे पैसा खर्च कऽ देलियै जब तक जिंदा रहते तब तक तो हमरा बड़ टेंशन हेतै। माथा हो ने ओहिमे सूजन सब जेम जेम जाइ। आ पानी कादू बेसी ओहिमे जमि गेल हँ। हाँ। तैया गए है उठ उठना केना भऽ जाइ है गए टोला वाला के परेशान को देने है। उठ गेला कब उठ मरकी वाला बैठ गेला के जान गेलै भगवानो कतऽ है सुति रहल परनमो ने छोड़ा दै है। ऐसा निमन मरि जैते तऽ ठीक रहिता। टोला वाला परेशान हो तोरा से। बक जखने कतौ जाइ छै घेघियाइ छै तऽ जतरा खराब भऽ जाइया। हम तोहर बाबू के जान छै जे पानी तोरा पियैया। कते निमन एक्सीडेंट भेल रहे ओनहिए मरि जेतै तऽ कनिका काल कैंती भऽ गेलै। परेशान करैया। कते भेलो काकी? बुआरो भेला कुछो नहि, कहली घर में चीनी नहीं है आ गाँव में बड़ महगा है, कनी बाजार ना जाइ छै तऽ ओनिए से कखनो लेने आइए। अच्छा नहीं कोनो बात, हम लाइब लेब। आई हमर से कखन अइबै? आई ऑफिस से सवेरे चलि अबै, सवेरे छुट्टी भऽ जायत। ये अठीबा हे हमर एगो काम कऽ दू। हमर माय झोरा हे एगो फेकना नहीं हबा ओकरा दुकान पर राखि देने, ओमे सामान सब है, आबि नहीं तऽ लए के आयब। अच्छा ठीक ले ले। होतै। मर साहब मर मर बोले करे है कि जाने के लिए सार कत्ते तो बथा के चल आयल हमरा घर में। ये उठाओ ना। देख कते उठे थे सार परेशान परेशान कर देले घर में। घरो करू आ पहरो करू। आ ये कोई अपना बाल बच्चा के एना कहता यार। उठा चुपचाप। गरदैया देखै छी किनका ये गला के घेर है अहाँ के है उठ रा उठ मोर के गला के कुर्सी ला कुर्सी ला जानो पहाड़ है भऽ गेल। परेशान परेशान कर देले घर में। एगो बात कहू आब ना? कहू ना। ई कष्ट नहीं देखल जाइए, कोनो सुइया तुइया आबिते लगा दितियै परनमा छूटि जेतै, बड़े दिक्कत होइए अहाँ सबके। हे ओना नहीं बाजू बुझलियै, अहाँ के बेटा के हमर बेटा ये अहाँ के केला भारी लगै। तऽ राखू ना मूड़ी पर धऽ कऽ पिचा जाय। देखलियै अपने से एहन एहन गांव समाज में घटना घटै है आ एहने एहने सेम बीतै है ओकरा साथ। जहिया नीमन रहै तहिया हमहूँ और रहबियै कामला टोल के सबके देखरेख करै, यानी एके गो बेटा एहन होनहार रहै। आ आइ ओकरा विपत पड़लै तऽ टोला के कि गाँव के गड़ा के घेघ बनि गेलै, मरऽ के कामना करै है। एहन एहन घटना गाँव समाज में होइत रहै है। यदि एहन व्यक्ति भेटे ककरो कोनो कारणसँ यदि बिरामी है तऽ ओकरा अपने सब एहि तरीकासँ नहि बिहेव करबै, एहिसँ मनोबल टूटतै। ठीको होबऽवला आदमी ई सोचतै जे हम केहन भऽ गेली, तऽ धीरे धीरे ओ खतमे भऽ जेतै। ताहि दुआरे सब गोटासँ निवेदन है, एहन एहन व्यक्तिके साथ अपने सब माया प्रेम निक निक बात कहबै जाहिसँ हौसला बढ़तै आ आदमी ठीक होतै। जब वीडियो निक लागल हो तऽ वीडियो के शेयर करब, लाइक करब, कमेंट करब, सब्सक्राइब करब, बेल घंटी के जरूर दबा देबै। धन्यवाद।